आगे ललिया, आइ तऽ तू बड़ खुश हमे, कियाकि तोहर जे बियाह छौ से। दूर की खुश रहबै। बाबूके कहलियै कि लड़काके फोटोओ देखा दे तऽ नहि देखेलखिन। अखन तोहे कही गे, गाँवमे ककरो शादी होइ छै लड़कीके चाहे कतहु, तऽ ओ अपना लड़काके नहि देखै छै? आइ काल्हि तऽ आब देखे के बियाहे होइ छै। हर लड़की अपना लड़का के देखै छै, लड़का सएह ने। लड़की के देखै छै, तब बियाह करै छै। बुझते छै तो एहि लड़काके ने हम जनै छी ने सुनै छी, आ सब तऽ सब हम इहो नहि देखलियै कि हमरा जे कि छी कि नहि, गोर छी कि कारी छी, केहन छी से नहि तऽ जनै तू छी। अपना बाबू के नहि कहलही जे हमरा लड़का देखा दे? बाबूके कहलियै तऽ बाबू कहै छथिन कि हमरा कुल खानदानमे एहन कहियो नहि भेल है कि कोनो लड़की अपना होएवला घरवलाके फोटो देखे, चाहे ओकरा सामने से देखे, मिले, बात करे। ओ जनै छै, हम मजबूर छी, हमरा कहिनो मन नहि छै ई बियाह करैके। हमर एकटा काज करबै तो? की, बोल ने। करबै तब बजबै। देखी, तोर तू जे जे कहैत एलियै हन से हम सब काम तोहर करैत एलियो हन ने। तू तऽ हमर बचपन के सहेली छीही। से आँय? तऽ ठीके कहै तब छै। कहलियौ की जे बराती दूरा पर तऽ आबि गेल छी की, तऽ एक बेर ने लड़काके तो जैते आ धीरे से ओकरा कानमे कहिके आ ओकरा हमरा लग लऽ अयतै। हम एक बेर ओकरासँ गप करऽ चाहै छी आ ओकरा देखऽ चाहै छी कि हमर जीवन साथी हुअवला केहन छै। आइ गे ललिया, हँ। तू ई बात कहै छी, सब बराती दूरा पर छै, सबके खान पियन चलै छै, ओहि बीचमे हम केना जेबै बोलबै लए? ए, तू तऽ साली लगबही गे, आ कानमे सालिए बतियाइ छै। ओ तऽ बुझलियै, लेकिन कोनो शक नहि करतौ गे। तो जइहे आ कानमे कहिए लड़काके, आ जहिना कहबही कि चलू हम अपन दीदीसँ मिलवा दै छी अपना दोस्तीनीसँ, खुश भऽ जेतौ। कोनो लड़का खुश भऽ जाइ छै। हँ, ओ तऽ छै। हमरा एक बेर भेँट करा देन, हम देखऽ चाहै छी कि हमर घरवला होइ जा रहल छी केहन छी। बाबू हमरा पता नहि केहन हमरा लेल लड़का जोहके आनले छथिन, नहि आनले छथिन। से तऽ ठीके कहै छी। तोहे कही, हम जेहन छी हमर घरवला ओहन नहि भेटतै तऽ गाँव समाजमे हम निकलबै तऽ की कहतै? ललिया अपने कते सुन्दर छी, ओकर घरवला केहन छी। से तऽ तू ठीके कहै छी। तू तऽ सहीमे सब सहेलीसँ सुन्दर छी। तू एक बेर इतना काज कर ने हमरा लेल। अच्छा, ठीक छौ तऽ। तू बुझै छै ने, हमर जिन्दगीके सवाल छै, आ बियाह शादी एके बेर होइ छै। हँ हँ, सही बात। बेर बेर तऽ होइ छै ने नहि कि एकटा छोड़ू दोसर करू। बड टेंशनमे छी। ठीक छै, तू चिन्ता नहि कर, बुझली? हम जाइ छियौ आ कोनो बहाने हँ, दुल्हाके लऽ कऽ हम अयबो। ठीक छै, एतबा कर हमरा लेल। ठीक छै, तू चिन्ता नहि कर, ठीक ने? जाइ छी। बुझल ओरिया के रही है। जीजाजी, हम अहाँके कतऽ कतऽ नहि ढूँढै छलहुँ तखन से। बुच्ची। हँ। अहाँ के छी? हम ही ने हिनकर साली जी छियै। ओ, से बात छै। हाँ। बाबू। हाँ बौआ। हमर बहू के छोटकी बहिन भेलै, यानी हमर साली। चल, बहुत सुंदर, बहुत सुंदर। यानी तोहर समधी के बेटी छोटकी भेलै। जीजाजी। हाँ। अहाँ चलियौ ने अंगना, अहाँके एगो विध छै। तऽ चल बौआ, हमहूँ साथे चलबा, चला। नहीं नहीं, अहाँ नहीं जइयौ। किया बुच्ची? अहाँ पंडाल में जाओ, हिनकर विध छै। तऽ हमर बाबू संगे ने जेतै? नहीं नहीं, अहाँ के असगर में विध हेतै, चलियौ ने। असगर? ओ, असगरे विध हेतै? हाँ। रे छोरा। हाँ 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 बाबू। सुन, ओतऽ कोनो चीज के अथी नहि करी है, बुझलही? कथी के? कहलियौ, ओतऽ जे कोनो चीज के विध करतौ तोरा अंगना में, तऽ हगनी मुतनी वाला बात नहि आनही कतऽ। नहीं बाबू। जखने हमरा झड़ा लगतै ना, तो उंगली घुसिया के दाबि लेबै। हाँ, एकदम दाबि के ओतऽ एकदम साइलेंट रही है, आना नहीं हंसी एक ढल्ला जकाँ। कनि के हंसबै? हाँ, कनिए हंसी है। ए बाबू, हम चलै छी। हाँ। तऽ जो, हम पंडाल में ताले बराती सबके देख लै छियै, नाश्ता सब भेलै कि नहि। बाय बाय। बाय, जाओ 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 जाओ। जीजाजी। हाँ साली जी। अहाँके पप्पा की सिखबै छलै अहाँके? काल के ओरिया के बउआ रही है, आ कोनो तरह के दिक्कत होतो तो हमरा फट से ही खबर करी है। चलू ना, चलू ना, चलू ना। एने चलू ने। जी हाँ। हाँ, एने पंडाल छै। आ पंडाल इधर है? हाँ हाँ। और चल चल खोजे चल। लगे चलिए ना ओतऽ। चलू चलू चलू। जो, हम जाइ छियै पंडाल में। गोर लगै छी मैं। ए, गोर लगै छी मैं। हाँ। कनिया के कहूँ लोग गोर लगलके हन? की? कनिया के कहूँ गोर लगलके हन लोग? आ मुँह किया झाँपि लेलो एना कऽ? ई हमर कनिया भेलै। हाँ, वहाँ के कनिया छी। हे भगवान, जहिना हमर आँख खुले तऽ हमरा सामनेमे हमर होइवला घरवाला बिल्कुल हीरो जकाँ गोर भभुक्का होए। दादी गे दादी, हम ही तोहर साथी हौ। दादी गे दादी, हम ही तोहर साथी हौ। आके बहिन सुति रहल। गे लाली, गे की भेलो, की भेलो, की भेलो? मुँह केहन लागै छै देखै नहि छुछुन्दर सन। आइ ए, हमरा छुछुन्नर किया कहली है? किया कहली छुछुन्नर? चांद जैसी दीदी मेरी सुंदर है, चांद जैसी दीदी मेरी सुंदर है, दूल्हा तो साला काला बंदर है। अरे काले है तो का हुआ, दिल वाले हैं। अरे काले हैं तो का हुआ, दिल वाले हैं, फिर भी सरकारी नौकरी वाले हैं। अरे फिर भी सरकारी नौकरी वाले हैं। नौकरिए से नहीं होइ छै जीजाजी, मुँहो कान रहबाके चाही। मुँह तऽ लगैया बिल्कुल बंदर जेना। ए, मुंह कान के जरूरी नहीं पड़े है नौकरी चाकरी में, बुझलिए की ना? कारी दुल्हा से कहियो बियाह नहीं कर सकै छी, हमरा गोर चाही। अरे हम काले हैं तो का हुआ, दिल वाले हैं। अरे हम काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं। अरे हम तो तेरे तेरे चाहने वाले हैं। अरे हम तो तेरे तेरे चाहने वाले हैं। मैं काला है तो क्या हुआ, दिल वाला है। मैं काला हुआ तो क्या हुआ, दिल वाला है। मैं काला हूँ तो क्या हुआ, दिल वाला है। शुक्रिया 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 शुक्रिया। देख लेली, आब एका मिर्गियो अबै छै। गे डांस करै छलै। चुप। काला है तो का हुआ, दिल वाला है, फिर भी सरकारी नौकरी वाला है। हम नौकरी पर छल छल कर रहली हन। चुल्ही में जाए तो सरकारी नौकरी। अरौ तोरी के, जे शक छल हमरा उहे हो रहल कन। ई कोन नाच प्रोग्राम तऽ फेर स्टार्ट कऽ देलकै? कक्का, कोनो विधे है? अरे ई कोन विध है? हमहूँ तऽ बियाह केने छलू, हमरा कहाँ भेल छल ना नाच प्रोग्राम। विध देखब तऽ- होता है, इधर के विध होते है। चल तऽ पहिले देखै छियै, पूछै चलो चलो चलो। ता धिन तक धिन तक धिन तक धिन ता धिन धिन ता ताई तक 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 ता ताई ता। खबरदार! धिन ता ता धिन ता धिन ता धिन ता। हैंड्स अप! हाँ बाबू, तू? अरे सरबा, तू ई की प्रोग्राम चालू कऽ देलही हैं? हैं? हमरा पहिलिए से शक हो रहल छलो तोरा पर। तू की? तू ई की प्रोग्राम चालू केने छी रे? कहलकै तऽ तें दुआरे नाच गाछ के देखा देलियै हम। तोरा पता हो, जल्दी मांग में सिंदूर भर लड़की के। से की? आ चल जल्दी। से की भेलै बाबू? रे मार फंस गेलै पंडाल में। कहाँ? पंडाल में रे। पंडाल में? हाँ। ई केना मारि फंस गेलै? बाप रे बाप, मत पूछ। सब बराती अपना गौआ वाला के सबके चोटहा कऽ देलकै, सब पार भऽ गेलो। आब दुइये बापुत बचि गेल छै अखै। सब भागि गेलै? हाँ। तऽ बाबू, तोरो लगला मारि की? अरे हमरा कम नहि लगलो, लेकिन मारि तऽ लागल हो न रे। ई ककरो बात नहि बताइए। नहि, तोहर क्रिया खा कऽ कहै छियै। हम केकरो नहि कहबै जे हमरा बाबू के मुंगरी के मारि लागल हन। घर पर चल, तोरा माय के कहबो गरम पानि आ नीमक लऽ कऽ सेक देत। हाँ, हमहूँ सेक देबऽ तोरा जहाँ मारलक हन। आई आई झगड़ा के मांजर के है से तोरा पता हो? के है, के है? जल्दी कहो, ओकरा पर हम पंचायत बैठा देबै। ए, अपने गाँव के ना हम मसोमतिया के बेटा। मसोमतिया के बेटा? हाँ। ए, सैडाही बेट खाओ की भैया डाही, मसोमतिया के बेटा के ई मजा जे हमरा बियाह में उ झगड़ा फंसे। बाबू। हाँ बौआ। ओकरा हम छोड़बै नहि, ओकरा हम छोड़बै नहि। छोड़बै एक फौदारी तऽ थाना पहिले कहत। ओतऽ से चलना जल्दी। आँय? पहिले ओतऽ से चलना, तकर बाद में ओतऽ पंचायती बैसेबै। बाबू के लेबै तब ने जेबै। तें ने कहै छौ धरफड़ जल्दी बियाह करा, भाग। जल्दी तैयार हो, टेम्पू लागल है। टेम्पू लागल ये तऽ अपना घर जाउ। कहि देलहुँ ने कि हम अहाँ से बियाह नहीं करब। बाबू। कनिया किया? कनिया नहि मत बाजू। अखन अहाँके पुतोह नहि छी हम कि हमरा कनिया कहब। अखन अहाँ हमरा ललिया कहि सकै छी। बुच्ची, अहाँके तऽ हम ललिए कहब। ई किया अहाँ एते तमसा गेलियै आँय? बाबू। हाँ बौआ। 10,000 के शेरवानी बेकार भ जेतै। नहीं हेता, नहीं हेता, बैसा बैसा। जल्दी चुचकार के बात कर ना। बुच्ची, हमरा बहुत किया से- इनकार करे छियै शादी से आँय? कियाकि हमरा पसंद के अहाँके बेटा नहीं यऽ, हमरा सरकारी नौकरी वाला नहीं भेटतै मंजूर यऽ, लेकिन हमरा हीरो जकाँ सुंदर गोर भुभुक्का चाही, हमरा जकाँ। गोर भुभुक्का? अहाँ गौर पर नहीं जाओ, कारी नहीं है, कारिये है तो की हेतै हमर बेटा आँय? आखिर नौकरी है ना। सरकारी नौकरी वाला। हाँ। वो बकरी विभाग के। कोनो चीज के अहाँके कमी नहीं है। चलू बाबू। हाँ। सुन ना, अगर दुल्हा घुरि कऽ चलि जेतौ दुआरि पर से तऽ बहुत बड़ा हिनस्ताइ भऽ जेतौ पप्पा के। छोड़ ना, अखन हमरा मांग में सिंदूर नहीं पड़ल छै। तैयो तऽ लोग कहतौ ने जे ओकरा बेटी के बारात घुरि गेलै, ई बात थोड़ी कोई जानतौ जे ओकरा बेटी के लड़का पसंद नहीं छलै। बाबू, अखन के हसारत हमरा लेल ठीक सेनूर यऽ। के डिब्बा निकाला ना, सेनूर के डिब्बा मांग में धो लै छियै। अरे सेनूर के कोन काज है, हमर टिक्का देखै छी टिक्का? हाँ। इएह लऽ के सोझे जल्दी मांग भरा चल। सुनू, जब ई शादी करे ले नहीं चाहैया तऽ अहाँ जबरदस्ती किया करै छी आँ? आ ई बकलेल बेटा से जे ई बियाह करतै तऽ जिंदगी भरि तऽ ई कपारे धुनतै ने आँय? हमर बेटा बकलेल नहीं है, हम अपने खुद जिम्मेदार छियै गांव के। हाँ। तऽ आ अहाँ हमरा नहि ने रखबै पुतहु के कि बेटा रखत आँय? जिम्मेदार है तब ना हमरा ऊपर जिम्मेदार है। आ हे हमरा गोर बने के खातिर हमर बाबू फियर हिंसम आ फेर लपली कहै छै बाबू। उया। से आनि देतै। चलू ना हमरा घर। जाउ ने, फेरे हैंडसम लगायब आ गोर भऽ जायब आ कतौ और बियाह बाबू कऽ लेब। नहीं माने है ई। हमर ससुर के बजाबा, ससुर के बजाबा। ससुर हमर कहाँ है? चुप चुप। की भेला? तोरा ससुर एक ने मर लागल है आ टेबल पर पड़ल है कौन? अरे बाप अरे बहुत पता के भाग रे रे बारन से मारबो बाबू। एकरे बाबू के मार लागल है। बड मार लागल है समझी जी के रो। के मारबो पता के बारन से के। चलू ना बाबू, बाद में ठीक भ जायत, चलू। नहीं बुझी, नहीं नहीं, कानून नहीं। क्या डंटा लगे है कहक ना। रे 5 डंटा लग गेलै। ए हे हे, अहाँके बाबू के 5 डंटा लागल हन। नहीं बुझी। केहन लागल अहाँ सबके हमर ई वीडियो? नीक लागल होय तऽ हमर मिथिला कॉमेडी सेंटर के सब्सक्राइब करब, लाइक कमेंट सेहो करब आ हाँ एतबे नहि, बेल आइकन सेहो दबायब। ओहिसँ की होयत कि हमर सब वीडियो अहाँ तक पहिने पहुँचत, अहाँ सब देखब, मनोरंजन करब।